हमरा सबके महिला मण्डलीमे चर्चा भेलै जे यै जतेक पान पुड़िया पुरुष सब खाइ छथिन तऽ अपना सब खैतियै तऽ की होइतै। तऽ हम कहलियै अपना सब जे खैतियै तऽ सबगोटा अपन अपन नैहरमे रहितियै, किएकि इएह कहल जेतै जे अगर अहाँ जहर माहुर खायब तऽ अहाँ अपन नैहरेमे रहू गऽ। तऽ यै तखन की करितियै? तऽ कहलियै तखन की करितियै, अपना सब एकटा पब्लिक इसकुल खोलतियै आ सबगोटा मास्टरनी रहितियै, अपन गुजर करितियै। तखन तऽ लोक इहो नहि ने कहितै जे बापक दुआरिपर छै, किएकि मिथिलामे तऽ इहो छै जे कनि दिन नैहरमे जाकऽ रहि जेबै तऽ कहतै जे आब रखबे नहि करै छै, बापेके दुआरिपर छै। तऽ अपने सब नौकरी करितियै, अपन मास्टरनी रहितियै, धियापुता सङ्गे समय बितैबतियै, अपन नैहरमे सबगोटा रहितियै। किएकि जे स्थिति देखै छियै पान पुड़ियाके, जे प्राण जाय पर पुड़िया न जाय, छोड़ितियै तऽ किन्नौ नहि, किएकि जे खाइ छथि से किन्नौ